पद्य भाग। पद्य भाग के शीर्षक छै बच्चा। देख रहलियै ने? बच्चा जे छै से लिखने छथिन उदय चंद्र झा विनोद। उदय चंद्र झा विनोद के जे छनि से जन्म 5 अप्रैल 1943 इएह छनि ने? गाम जन्म हालांकि हुनकर जे छै से भेल छनि कतऽ? दुल्हा गाम मधुबनी, लेकिन ओ बसलखिन आबि कऽ कतऽ? रहिकामे। तऽ रहिकामे बसलखिन, तैं जे छै से हुनकर गाम रहिका छनि, जिला जे छै से रहिका पड़ै छै मधुबनीमे। ओना ई जे छै से लेखक तऽ छथिन, निबंधो रचना केलखिन हेँ, कवितो रचना केलखिन हेँ, लेकिन ई मुख्य रूपसँ ए जी ऑफिसमे जे छै से भारत सरकार जे ए जी ऑफिस छै ताहिमे उच्च अधिकारी रहै, आर ओतऽ जे छै से 10-15 साल काज केलाके बाद ई मिथिला यूनिवर्सिटीमे जे छै L N M U Mithila यूनिवर्सिटीमे वित्त विभागके, जकरा कैश विभाग कहै छियै, वित्त विभागमे जे छै से अधिकारी जे छै से छलखिन, आब रिटायर केलखिन हेँ। ई लिख जे छै से कते कवितामे जे छै से लिखलखिन हेँ, जाहिमे अहाँ खास कए कऽ जे ई बच्चा जे अहाँ पढ़ि रहल छी शीर्षक, ओ हिनकर कविता संग्रह जे छै से कहलनि पत्नी, एगो किताब छै कविता संग्रह, ओहिमे सबटा कविते छै हुनकर रचना, ताहिसँ जे छै से लेल गेलनि हेँ। ई कविता संग्रह छै। ओना ई जे छै से पत्रिका जेना माटि पानि, अहाँ कतहु पत्रिका अगर देखै लए भेटत, माटि पानि, लोकवेद, घर बाहर, ई सबटा पत्रिका छी जे जकर ई मूल रूपसँ सम्पादन केलखिन। सम्पादक इएह छथिन। आब एहि कविताके अन्तर्गत जे छै से अहाँ सबके जे किछु कठिन शब्द छै, जेना बुड़बक। बुड़बक अहाँ सब ककरा अज्ञानी कहै छियै, बकलेल जे रहै छै ओकरा बुड़बक कहलहुँ। वएह जे छै से ढहलेल, ढहलेल शब्दके प्रयोग एलै हँ ओ मैथिलीमे। तऽ बुड़बक आ ढहलेल ई तऽ प्रायः अहाँ सब जे छै बुझै छियै। संधान, संधान भेलै अनुसंधान केनाइ, अन्वेषण केनाइ, जकरा रिसर्च कहै छियै, खोज केनाइ। इएह दू तीन टा जे छै से एहिमे कठिन शब्द जे छै से एलै। विनोद जी के परिचय आओर हम दए दी। एखन तक जे छै से हमरा सबके सौभाग्य जे छै से विनोद जी रिटायर केलाके बादो जे छै से दरभंगामे छथिन। आओर रचना अहाँ देखैत हेबै जे केओ जे छै से मैथिलीके जे फेसबुक सबसँ जुड़ल हैत, तऽ एखनो ओ रचना करै छथिन आओर फेसबुक सब पर जे छै से आबैत रहै छै। एकाध दिन जे छै से जहन ऑनलाइनमे जे छै से बातो करैके हमरा सबके जे छै से मौका भेटल, हम पुछने रहियनि, सर अहाँ जे छै से दसमीमे जे बच्चा लिखने छियै ओ जे छै कविता जे किछु अहाँ लिखलियै हँ ताहिसँ किछु परे छै। तऽ जाहिपर ओ जे छै से कहलखिन हँ बात तऽ सही छै। ओ एकटा जे छै से चाहे ओकरा अहाँ अध्यात्मसँ कहियौ कि चाहे जे छै से प्राकृतिक कहियौ, ओ निश्चित रूपसँ किछु जे रचना छै ओहिके जे छै से दर्शन ओकर जे छै से अलग छै। तऽ सौभाग्य यऽ जे छै से जे अहाँके रचना केलखिन हेँ हुनकासँ बातो करैके जे छै से मौका भेट गेल। एगो दूगो प्रश्न पर जे छै से ओ हमरा मार्गदर्शन सेहो केलनि। तऽ विनोद जी एखन तक जे छथिन से छथिन, आब तऽ बहुत वृद्ध भए गेलखिन हेँ। ई रचना जे छै बच्चा, बच्चा ओ शीर्षक लिखलखिन। आब देखियौ शीर्षके के नाम छियै बच्चा। बच्चा के जे छै से एकटा ओ लेलखिन हेँ, ई लोके के बच्चा नहि, पौधों के बच्चा, अन्य जीवों के बच्चा, ई सबके जे छै से एहिमे एहि कविताके पाठ जहन पढ़बै तऽ सबके ई समाहित केलखिन। अर्थात सृष्टि जे छै, ई जे जीवन चक्र छै, जे लोक आबै छै, जन्म लै छै आओर फेर मृत्यु होइ छै, होइ छै ने? ओहीमे जे छै से ओकरा 3 टा आश्रमसँ गुजरऽ पड़ै छै। बच्चा रहै छै, युवा होइ छै, फेर जे छै तऽ यानि बाल्यावस्था छै, ओकरा युवा अवस्था छै, फेर वृद्धावस्था छै। ई तीनू जे छै से आश्रमसँ ओकरा गुजरऽ पड़ै छै। ककरा? सिर्फ बच्चा। अही पर जे छै से ई कविताके जे छै से रचना छै। कहै छथिन, जीवाक लेल, जगत लेल आवश्यक होइ छै बच्चा। जीवाक लेल यानी जीवन चक्रके लेल। जे केओ भी पौधा जन्म लेलकै, जे केओ भी जे छै से लोक जन्म लेलकै, कोनो जीव जन्म लेलकै, ई की भेलै? जीवाके लेल यानी जीवन चक्रके लेल। आर जगतके लेल, जगत माने विश्व, पूरा पृथ्वी पर जे छै से जते जीव चराचर छै, तऽ ओकरे कहै छथिन, जगतके लेल आवश्यक होइ छै बच्चा। यदि बच्चा नहि रहतै, यानी कोनो जे छै से जीवके उत्पन्न नहि हेतै, कोनो पौधाके उत्पन्न नहि हेतै, तऽ जगत रहतै, विश्व रहतै? मानि लिअ एक मिनटके लेल एहि विश्व पर, विश्वमे जे छै, पृथ्वी पर जे छै से शून्य, किछु नहि। कोनो एहन समय छलै जे किछु नहि रहै। पृथ्वीके उत्पत्ति भेल छलै तऽ जे छै से एहिठाम जे छै से कोनो चीजके, कोनो जीव नहि छलै, जीवन चक्र नहि रहै। तऽ तैँ कहै छथिन जे जीवाके लेल यानी जीवन चक्रके लेल आओर जगतके लेल यानी विश्वके लेल आवश्यक होइ छै बच्चा। यानी ओ जे छै से बच्चा जे छै से आवश्यक छै। जँ बच्चा नहि तऽ जीवन नहि, जीवन चक्र नहि। वर्तमान होइ छै, आब देखियौ, भविष्य होइ छै, जीवनक अर्थ होइ छै बच्चा। जँ बच्चा छै तखने वर्तमान छै। जे किछु अहाँ देख रहलियै हेँ एहि पृथ्वी पर वर्तमान समयमे भए रहलै हेँ, तकर मेन उद्देश्य की छै? मेन जे छै से जगह जतऽसँ उत्पन्न भेलै से की छै? बच्चा। सभटा जे छै से ओहीमे आबि जेतै। ओकरा अगर सोचि कऽ देखबै अहाँ तऽ सभटा बच्चे लगसँ जे छै से प्रारम्भ हेतै। तऽ वर्तमान जे छै से ओ आर कहलहुँ जे छै से भविष्य, काल्हि की हेतै, सेहो ओहि बच्चे लेल होइ छै। वएह बच्चा जे छै से जवान होइ छै, वएह बच्चा मृत्यु होइ छै, वएह बच्चा जे छै से सेना बनै छै, वएह बच्चा मास्टर बनै छै, वएह बच्चा वैज्ञानिक बनै छै। तऽ भविष्यो की भेलै? बच्चा। आ वर्तमानो की भेलै? बच्चा। आब कहै छथिन, ओ बकलेल छै जे कहै छथि बच्चाके व्यर्थ। आब ओ समाजमे आबि गेलखिन हेँ एहन लोक जे छै, तकरा कहै छथिन ओ बकलेल छै, ओ बुड़बक छै, ओ अज्ञानी छै, जे बच्चाके व्यर्थ कहै छथिन। यानी ओकर हुनक बच्चाके जे छै से दृष्टिकोण हुनका प्रति जे छै से व्यर्थ छनि। ई बच्चा किछु नहि छियै, जे छियै से हमही छी। तैँ कहै छथिन जे जँ बच्चा नहि, जेहन बच्चा सुशील हेतै, जेहन संस्कारी हेतै, जेहन जीव जे छै से स्वस्थ रहतै, जेहन पौधा जे छै से स्वस्थ रहतै, वएह जे छै से वर्तमानोके जे छै से निर्धारित करतै आओर भविष्योके जे छै से निर्धारण करतै। आर जे केओ बुड़बक छथि, जे केओ बकलेल छथि, अज्ञानी छथि, जे बच्चाके महत्व नहि बुझै छथिन, वएह कहै छथिन जे दूर, ई बच्चा छै, एकरा एकर ई एकर कोन वैल्यू छै? वैल्यू तऽ हमर छै जे हम वैज्ञानिक भए गेलियै, हम जे छै से दोसर जे जॉबमे छै तऽ हम जे करबै सएह तिरपट हेतै, ई जे छै से किछु नहि छै। तऽ ताहि दुआरे एतऽ कहै कविके उद्देश्य छनि जे बचपनके जीवन ओकरा गार्जियन पर डिपेंड छै, आओर बचपन यदि ओकर जे छै से सुधरि गेलै, ओकर ओ अवस्था जे छै से अगर ओकर गार्जियन या ओकर समाज या ओकर स्कूल या ओकर वातावरण अगर ओकरा सम्हारि लेलकै तऽ वर्तमानो जे छै से ओकर ठीक भए जेतै ओहि देशके, ओहि समाजके, आओर भविष्यो जे छै से ठीक भऽ जेतै ओहि देश आओर समाज। बुझि गेलियै? आब दोसरमे कहै छथिन संघर्षरत जीवनक नारा होइ छै, बुढ़ापाक सहारा होइ छै, जीवन धाराक कुल प्रतिकूल बनफूल, सृष्टिक अनुकूल होइ छै बच्चा। दोसरमे कहै छथिन संघर्षरत जीवनक नारा होइ छै। एकरा अनलखिन हँ जे छै से जीवनके अहाँ सबके नारा छै ने, इनकलाब जिन्दाबाद, केओ मुर्दाबाद, केओ फल्लाबाद कहै छै ने, नारा दै छै। तऽ ई कहै छथिन जे बच्चा एकटा स्वयंमे अपन नारा छै, यानी जीवनके आगाँ बढ़बैके लेल जे छै से संघर्षरत जीवन जे छै ओ जे छै से बच्चा छै। बुढ़ापाके सहारा होइ छै। जखन केओ बूढ़ भऽ जाइ छै, वएह बच्चा जखन बूढ़ होइ छै तऽ ओकर जे बच्चा छै या ओकर जे जीवनक सहारा छै ओ जे छै से ओहि बूढ़के हाथ पकड़िके जे छै से ओकरा एतऽसँ जे छै से कतहु लऽ जेतै, कतहु जेतै या किछु पुछतै या ओकर जीवन यापनके जे छै से सम्पूर्ण दायित्व जे छै से ओ बच्चे पर आबि जाइ छै। वएह बच्चा जखन की होइ छै, बूढ़ होइ छै तब तऽ ई तऽ जे छै जीवन चक्र चलैत रहै छै। एगो जे बच्चा होइ छै काल्हि ओ बूढ़ होइ छै, फेर दोसर बच्चा ओकरा सहारा दै छै, फेर जे छै ओ बूढ़ होइ छै, फेर तेसर बच्चा ओकर सहारा दै छै। तैं कहै छथिन जे जीवनक सहारा होइ छै बच्चा। जीवनक धारा यानी जे धारा चलि रहलै हँ जीवनमे जे छै से अहाँ एखन बच्चा छियै, काल्हि जे छै से सर्विसमे जेबै, परसू जे छै से अहाँके जे छै से जीवनके एहि घर परिवारके देखऽ पड़त, चारिम दिन जे छै से अहाँ फेर बूढ़ हेबै। तऽ जीवनके धारा भेलै ने ई। तऽ जीवनक धारा कुल आ प्राकृतिक बनफूल, आ बनफूलसँ उदाहरण देलखिन हेँ जे प्रकृति रूपी जे बनफूल छै ओ जे छै से बच्चा। सृष्टिक अनुकूल जे ई पूरा सृष्टि छै तकर जे छै से अनुकूल जे छै से होइ छै बच्चा। ओ ढहलेल छै जे एकरा बुझैत जानक जपाल, ओ कंगाल छै। आब सम जे छै से समाजमे कहै छथिन जे छै से ओ जे बच्चाके बुझैए ई जानक जपाल यऽ, तऽ ओकरा ओ कंगालसँ उपमा देलखिन जे एकर मतलब छै जे ओ कंगाल छै, बच्चाके महत्व ओ नहि बुझि रहल छै। आ तेसरमे जे छै कहै छथिन बच्चा जीवनक मिठासे नहि, कोतवालक हाथक गरासो होइ छै। सम्बन्ध सरोकार तमाम कारोबारक प्रेरणा होइ छै बच्चा। जीवनक ध्रुव जीवन अवकाशक ध्रुव तारा दिशा दशाक ज्ञान दै छै, जीवन के मान दै छै बच्चा। आब कहै छथिन बच्चा जीवनक मिठासे नहि। कोनो भी परिवार, कोनो भी समाज मीठा मीठ हेतै, पवित्र हेतै, अनुकूल हेतै बच्चे से। जे समाजमे अगर बच्चा नहि रहतै, जे परिवारमे यदि बच्चा नहि रहतै तऽ ओ परिवार जे छै से मिठास नहि बुझेतै। तैँ कहै छथिन जे जीवनक मिठासे नहि, जीवनक तऽ मिठास छियै हे। कोतवाल हाथक गरासो होइ छै बच्चा। वएह बच्चा जे छै से ऊपर जहन जाइ छै, मने जहन बढ़ै छै, तखन जे छै से एहि समाजके, एहि देशके रक्षाके लेल जे छै से ओ कोतवालो बनै छै, अर्थात सेनो बनै छै, ओ शस्त्र शस्त्र धारण सेहो करै छै। सम्बन्ध सरोकार, अगर बच्चा नहि रहतै तऽ एक दोसरके सम्बन्ध हेतै? काल्हि ओकर जे छै से मानि लेल जब बच्चासँ जवान हेतै, ओकर विवाह दान हेतै, ओ केओ ममियौत हेतै, केओ पिसियौत हेतै, केओ एहिना ने हेतै। तऽ ओ सम्बन्ध आ सरोकार, अगर ओहि परिवारमे कोनो बच्चे नहि रहतै तऽ ककरोसँ ओकरा ककरो कोनो सम्बन्धे नहि रहतै। तैँ कहै छथिन सम्बन्धो सरोकार जे छियै से बच्चे छियै। तमाम कारोबारक प्रेरणा होइ छै बच्चा। जते कोनो भी कारोबार होइ छै, चाहे ओ बिजनेस होइ, शिक्षा विभाग होइ, स्वास्थ्य विभाग होइ, जे कोनो भी कारोबार एहि सृष्टि पर चलै छै, एहि पृथ्वी पर चलै छै, तकरा जे छै प्रेरणा जे छै से बच्चे दै छै। अर्थात ओ कथी लेल कारोबार करै छै? अपन परिवार लेल, अपन बाल बच्चा लेल। अगर जे परिवारमे बाल बच्चा या एहन जे छै अथी नहि रहबै रहतै तऽ ओ जे कारोबारी रहै छै ओकर प्रेरणा जे छै से छीन भए जाइ जे हम ककरा लेल जे छै कारोबार करी। तऽ तैँ जीवनक जते कारोबार छै तकर जे छै से प्रेरणा बच्चे लगसँ शुरू। जीवनक जीवन अवकाशक ध्रुव तारा कहै छथिन। जीवन जहन अवकाश प्राप्त करै छै तऽ फेर पुनः दोसर जीवनके जे छै से एकटा ध्रुव तारा होइ छै जे बच्चाके दिशा दशाक ज्ञान दै छै। हमरा जे छै से कोन दिशामे कर्म करबाक चाही, ओकर दशा की हेतै, ओकर परिणाम की हेतै, ई सबटा जे छै से बच्चासँ जे छै से ओ जुड़ल छै। तऽ जीवन दशा जे छै ओ ओकरो जे छै से ज्ञान के दै छै? बच्चे लग छै। आ जीवनके मान दै छै बच्चा। यदि बच्चा नहि तऽ मान सम्मान सेहो जीवनमे नहि भेटत। तैँ कहै छथिन जीवनक मान दै छै बच्चा। बच्चाके ओहिना नहि कहल गेल छल भगवान, ओहिना नहि प्रिय भेल बाल लीला। बच्चा संधान होइ छै। आब एलखिन हेँ, अहाँ देखैत हेबै जे भगवानके जे कोनो भी लीला छनि ओहिसँ सबसँ नीक लीला, सबसँ प्रियगर लीला की होइ छै? बाल लीला। चाहे कृष्णके हुअनि, रामके हुअनि। किए तऽ बचपन जे छै से ओ निष्कलंक होइ छै, निष्कपट होइ छै। ओ जे छै से बिल्कुल ओकरामे किछु जे छै से कोनो अथी नहि रहै छै। ताहि दुआरे कहलखिन हेँ जे बच्चाके जे छै से लोक भगवान कहै छै। किए तऽ ओकरामे राग द्वेष ई सब किछु नहि रहै छै जे ओहि बच्चामे ओकरा जहिना जेना अहाँ जे छै जाहि रूपमे ढालबै ओहि रूपमे ओ जे छै से ढलै छै। तऽ ताहि दुआरे जे छै से बच्चाके लोक भगवानो कहै छथिन, ई भगवानक रूप छथिन। अर्थात ओकरामे जे छै से कोनो ककरो प्रति राग द्वेष नहि रहै छै ओहि बच्चामे। अहाँ ओकरा कोराके लेबै, प्रेम देबै तऽ अहूँ लग चलि जायत, आ जे छै से जे ओकर दुश्मनो रहतै तऽ तकरो लग जे छै से ओकरा कहबै तऽ ओ चलि जेतै। तऽ ओहिठाम जे छै से तय कहै छथिन जे बच्चाके भगवान कहल गेलै हँ ओहिना नहि। आ बाल लीला जते जे छै से ओ जे छै से सब लीलासँ प्रिय मानल गेलै हँ ओहिना नहि। बच्चा संधान होइ छै। बच्चा जे छै से एहि प्रकृतिके, एहि जीवन लीलाके जे छै से अनुसन्धान छी, रिसर्च छी। अगर ओतऽसँ जे छै रिसर्च केओ करै लए चाहतै, सोचै लए चाहतै एहि जीवन सृष्टिके, तऽ ओ बच्चे जे छै से ओकरा सारा परिणाम जे छै से ओतऽ ओ दऽ देतै। तैँ कहै छथिन संधान होइ छै बच्चा। परम्पराके कड़िए टा नहि, आ परम्पराके कड़ीसँ मतलब भेलै हँ जे ई जीवनके जे परम्परा छै, काल्हि जे आदमी ककरो बेटा छलै ओ ककरो काल्हि बाप हेतै, ककरो काल्हि दादा हेतै, फेर अन्तिममे जे छै तऽ ई जीवनक परम्परा छी। तऽ परम्पराके करिए टा नहि, संतान होइ छै बच्चा। हर जीवके जे छै से संतान बच्चा होइ छै। आमके जे छै तऽ ओ आँठी रोपबै तऽ आमे ने हेतै, बबूरके जे छै से रोपबै तऽ बबूरे ने हेतै। तऽ ई जीवके जे छै से नियम छै जे अपन सदृश संतानके जे छै से जन्म दै छै। तऽ जे किछु भी छै तऽ ओ अनुसन्धान छै ओहिठाम। तऽ सएह कहै छथिन जे संतान होइ छै बच्चा, जकर जे छै तऽ तकर ओ संतान जे छै से होइ छै हर जीवमे, पेड़ पौधामे। बच्चा नहि तऽ किछु नहि, कतहु नहि, ककरो नहि। आ तीनू बात ओ कहि देलखिन, भूत भविष्य वर्तमान। यानी बच्चा नहि तऽ किछु नहि। अगर बच्चा नहि एहि सृष्टि पर तऽ ई सृष्टि जे छै से पूरा जे छै से नीरस, ओकर जे छै से कोनो ओकर जे छै उपयोग नहि, कतहु नहि। जँ बच्चा नहि तऽ कतहु नहि एहि सृष्टिमे कोनो चीज नहि, आ ककरो नहि, ककरो लेल जे छै सेहो नहि कोनो चीज। अर्थात सभक मूल की छै? बच्चा। इएह कविके जे छै से कहैके उद्देश्य छनि। आब एहिमे जे छै प्रश्न एलै, बच्चाके रचयिता छै। चारिटा ऑप्शन छै, सुकांत सोम, उदयचंद्र झा विनोद, बुद्धिनाथ मिश्र। के हेतै? आब जस्ट उलट, उदयचंद्र झा विनोदक रचना बच्चा। एहिमे कहि रहल छथिन बच्चा ककरा कहल जाइ छै? बच्चा ककरा कहल जाइ छै? बाजू, जे कहबै ओकर आंसर वएह हेतै। जते हम पढ़ेलहुँ ओहिमे जे किछु भी अहाँ लिखबै तऽ बच्चा ककरा कहल जाइ छै, सबटा तऽ वही पढ़ेलै। सृष्टिके वर्तमान बच्चा, सृष्टिके भविष्य बच्चा, अहाँ जे भी लिखबै ओकरे बच्चा कहल गेल। बच्चाक की अर्थ अछि? बच्चाक अर्थ की अछि? बाजू, प्रश्नके उत्तर दियौ ने। की की देबै? जएह चीज अहाँ कहबै एहिमे से वएह चीज जे छै से ओकर आंसर एतै। के प्रश्न छै बच्चाके की अर्थ होइ छै? तऽ बच्चाके अर्थ की होइ छै? सृष्टिके आधार जे छै से बच्चा छै, या ने? बच्चा बुढ़ापाके सहारा कोना? वएह बच्चा जखन जे छै से वृद्ध वृद्ध रूप प्राप्त करै छै शरीर, तखन जे छै से ओ एकटा जे ओहि परिवारके या अथीके जे छै समाजके बच्चा छै, ओ ओकर जे छै से सहारा। बच्चा जीवनक ध्रुव तारा कहल जाइ छै किएक? जहन एकटा ताराके अन्त होइ छै, यानी एकटा बच्चाके जे बूढ़ होइ छै तखन अन्त होइ छै, तऽ दोसर जे छै से ओकर उदय होइ छै, अर्थात ध्रुव तारा। बाल लीला क्रिया प्रिय होइ छै। जीवनक हर अवस्थामे जे छै से की होइ छै, बचपन बहुत नीक होइ छै। ओ जे छै निष्कपट होइ छै। तैँ बचपनमे जे लीला होइ छै ओहिमे कनि जे छै से गड़बड़ियो अगर आबै छै तऽ ओ लीलाके जे छै से सबसँ प्रिय लीला मानल। इएह तऽ प्रश्न छै सबटा। तकर बाद ओकर जे छै से अथी छै, सप्रसंग व्याख्या छै। एहि तरहे अहाँके जे छै जे चैप्टरके जे छै